हाय गाइस, welcome back. फिर स्वागत यहाँ सब गोटा के आज के ब्लॉग्स में। दोस्तों अभी हम जा रहा छी एशियाटोन पी एम थिएटर में। एहिठिना कुछ प्रोग्राम्स होयवला छै, जेकि मैथिली कलाकार सब सन्नू कुमार आबि रहल छै और दुर्गेश थापा नेपाली कलाकार और बहुत सारा कलाकार सब आबि रहल छै। दोस्तों चलू आज के ब्लॉग्स में यहाँ सबके देखाम वीडियो में, जेकि पिछलो बार भी वीडियो बनल छलियै ईद के टाइम में दोस्तों, जेकि खेसारी लाल और भुवन केसी सब आयल रहलै। आज के ब्लॉग्स में दोस्तों यहाँ सबके देखाम इतना एशियाटोन के प्रोग्राम। सो दोस्तों let's go, चलो वीडियो स्टार्ट करै छी और देखै छी इतना के अरेंजमेंट की सब है और इतना की सब भए रहल छै। दोस्तों चलू, खूबसूरत व्यू इतना के। काफी सारा। तो फाइनल दोस्तों स्टार्ट होय वाला छै प्रोग्राम और एहिठिना के माहौल अभी बना रहल है। देख रहल छियै, कलाकार सब नहि एलै, फिर भी आदमी सब हल्ला कर रहल छै। दोस्तों चलू आज के ब्लॉग में आप सबके देखाब इस बार। Music by Manju. तो दोस्तों ई बाहर के चाल फल है, नीके चाल फल है एकरा। देख रहल छी आउटडोर के पूरा सिक्योरिटी टाइट केने छै एखनो और बैरिकेशन बहुत दूर तक केने छै, जेकि देख रहल छी एकरा से। अभी के आउटसाइड में नीके चाल फल छै और कुछ दिन में स्टार्ट होय वाला छै एतना के प्रोग्राम्स, जेकि नेपाली कलाकार सब एले। और जस्ट एकरा देखबै तऽ टिकट काउंटर छै, ओहिठिना से टिकट लै छै, जेकि अलग अलग प्राइस छै एहिठिना। सो दोस्तों देखै छी एकटा खूबसूरत व्यू एहिठिना के और नीके चाल फल है। सिक्योरिटी पूरा नेपाल के सिक्योरिटी सब है पूरा। टिकट प्राइस 60 रियाल एतना के वन पर्सन और साँझ के टाइम में नीके चाल फल है दोस्तों। टिकट के लागे इतना सब लाइन लगल है आदमी सब। Night show. So finally दोस्तों टिकट अभी लऽ लेली, अभी जा रहल छी भीतर के तरफ, देखै छी की सब होइ छै एहिठिना। पिछला के तरफ इस बार भी टिकट लैके और प्रोग्राम्स यहाँ सबके देखलू, एंजॉय करू एहिठिना के। सो गाइस काफ़ी सारा इंतजाम है, सिक्योरिटी सब ई सब। अभी फिलहाल जा रहल छी मेन गेट, गेट नंबर 1 और एहिठिना के सिक्योरिटी छलै ई गेट के। धीरे आदमी सब काफी। तो फाइनली दोस्तों अभी भीतर जाके इंतजाम करै छी, काफ़ी सारा आदमी सब जा रहल है। हमारा पास में टिकट है, फिर भी जा झोला में कहै छै। सो फाइनली दोस्तों जाँदैछु। यतैबाट जानु छ, यताबाट जाने हो वीआईपी के त अब। सो फाइनली दोस्तों अभी एंट्री हो गए, काफ़ी सारा आदमी सब इतना सिक्योरिटी में खटल है, जेकि बहुत अभी भी फैन है एकर। हाँ bro, good, where go? This side, okay. सो काफी सारा सिक्योरिटी के इंतजाम केने छै एहिठिना। और देखै छियै एहिठिना और कुछ प्रोग्राम सब है। आईपी वीआईपी के लागि सब अलग अलग है सेक्शन में। Let's go. हाँ बस ओके। अच्छा ओके, तो पास के लागि बैंड लगाए ना, रबर बैंड्स। और एना देखबै तऽ काफी सारा आदमी सब गेल है और इंतजाम भी काफी केना केने छै, जरूरी छै खाय वाला एना। Thank you. खाय के लागि एना समोसा, मिट्टी, पानी, वाटर सब कुछ एना देखै स्टॉल सब लगेने छै ना काफी सारा देखै। सो काफी दूर तक ब्रेकेशन केने छै ना, ब्रेकेशन देखबै से काफी दूर तक ब्रेकेशन छै। वीआईपी, आईसी, रेड कारपेट्स और सिल्वर, गोल्डन वीआईपी सब गए। और एना ई मेगा डील्स के कुछ लकी ड्रॉ खोलना छै और सिक्योरिटी सब देख काफी करा छै। सो फाइनली दोस्तों चलू भीतर जाके देखै छियै की सब जोगाड़ करै छै, इंतजार है के। सो फाइनली दोस्तों टिकट वाला के अलग अलग है ना, वीआईपी, सिल्वर और गोल्डन के अलग अलग इतना सेक्शन बनेने छै, जेकि देख रहल छी एकरा से। और काफी सारा सिक्योरिटी सब छै एहिठिना। सो और बाहर में भी देखबै तऽ काफी सारा आदमी सब एहिठिना वेटिंग में छै, जेकि वेटिंग भऽ रहल छै एहिठिना जाइके लागि। और भीतर इंतजाम केने छै एकटा ई, जेकि एकरा मेन गेट, एक नंबर गेट ई भेलै और एकना से जा रहल छै एकरा से। और देखबै तऽ काफी सारा ई इतना पानी सब, चिप्स, कोल्ड ड्रिंक्स और ई नेपाली के समोसा, लिट्टी चोखा सब, चटनी, चनाचूर। यानी कि बाहर जगह लगे कतौ जगह नहीं, इतना पूरा सा स्टॉक इधर मिलेगा खाने पीने का। तो बिल्कुल है ना। मोमो, ये क्या है, लिट्टी है भाई, कचौड़ी, कचौड़ी, समोसा, सेल रोटी, पानी पूरी और सब पे व्यवस्था करके देना चाहिए ना। This is pizza. Pizza. Yellow cup pizza. हाँ, this is pizza. और ऑर्गेनाइज देखना कर जी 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 या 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 no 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 like I will watch vlogs. पिछले बार भी मेगा डील्स के अथी केने छलै ना, देख रहल छी एकरा से 25,000 कतरी रियाल। और इस मेगा डील्स इतना ये लकी ड्रॉ है जे, लेकिन इतना ये कितना है इसका, क्या चीज है ये? हाँ ओके, this one है पे, अब तो फ्री, this one पे और फ्री। What the this पानी आता पहुंच जाएगा भाई, पानी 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 की व्यवस्था भी भीतरे में सब इतना ऑर्गेनाइज कमेटी सबके द्वारा इतना ऑर्गेनाइज करना चाहिए ना। तो अदर कति हो इसको 2 रियाल, एक बोतल पानी के 2 रियाल इतना। सो क्योंकि बाहर से पानी लावे के नहीं दे है ना, ताहि के लागे पछि आएर खालो नि अहिले फिलहाल त पानी चाहियो। 2 रियाल को चाय कॉफी स्टॉल। सो गाइस आज के ब्लॉग में मेगा डील्स के इतना कुछ शो भऽ रहल छै, जेकि इतना नेक्स्ट टाइम भी परचेज केने छलियै हम, बस चांस नहीं मिले, अभी ई लास्ट चांस अभी देख रहल छियै दोस्तों। देखै छियै अपन लक लए के कतेक आबै छै और पड़ि जेतै तऽ यहाँ सबके दुआ है। और काफी आदमी सब इतना मेगा डील्स के प्रचार भी देखै छलियै, सुनै छलियै एहिठाम, जेकि एहिठाम एक लकी ड्रॉ है, जेकि अपना लक लए के 20-30 थाउजेंड्स रियाल एहिठाम के पड़ै छै। सो देखै छी check like this, so by luck. So guys चलू मैडम एहिठिना रहलै ई, एकरासँ प्रोसेस के लिए ना। चलू भीतर जाके देखै छियै एहिठिना के प्रोग्राम। अभी भी दोस्तों बहुत खाली जगह है एहिठिना, लेकिन जा रहल छै एहिठिना। और जस्ट एक देखियौ तऽ मेगा डील्स के। तो thank you madam. Okay, तो this one go for crazing कलाकार सन्नू कुमार जी के देखे के लागे काफी सारा आदमी सब एहिठिना। I P I P red carpet. और एहिठिना देखबै तऽ ई सब स्टेज है एहिठिना के। नेक्स्ट टाइम भी दोस्तों एहिठिना आयल छलियै। सो फाइनली दोस्तों अभी पहुंच गेल छी स्टेज में। और स्टेज ई प्लाजा ग्रैंड मॉल के ना देखबै तऽ काफी सारा आदमी सब आयल है। कि पिछले बार भी आयल छलियै दोस्तों, सन्नू कुमार जी आयल छलै और एहिठिना के खेसारी लाल यादव जी, अमरपाली दुबे और भुवन केसी सर सब आयल छलै एहिठिना। जब भी वीडियो बनेलियै देखना हेबै ब्लॉग्स में। सो आज काफी सारा आदमी सब। ईटा बेर अलग है, गोल्ड बिजनेस रेड कारपेट्स और अलग अलग है एहिठिना के सेक्शंस बनेने है। सो आज डायरेक्ट स्टेज के तरफ आयल छै दोस्तों, जेकि सन्नू कुमार जी के देखे के लागे। और दुर्गेश थापा और भोजपुरी के कलाकार भी है। सो दोस्तों चलो। और एहिठिना के ई पूरा अथी है सेटअप। मेन स्टेज एहिठिना की है, काफी सारा आदमी देखे रहे। मेन ऑपरेटर स्टार्ट एहिठिना से ऑपरेटिंग के एरिया है ये पूरा। देखो तऽ काफी सारा आदमी छै एहिठिना। टेबल जा रहल छै।